सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियोमे बताओल जा रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वीं के मैथिलीके दोसर चैप्टर, जिनक नाम अछि राष्ट्रभाषा ओ मातृभाषा। हिनकर लेखक अछि भोलालाल दास जी। तऽ पाठके स्टार्ट करैसँ पहिले लेखकके बारेमे जानकारी जरूर रहबाक चाही, कियाकि लेखकके बारेमे भी पूछल जाइ छै। तऽ देखियौ, लेखकके परिचयके बारेमे अगर बात करी तऽ मातृभाषा अनुरागिनी भोलालाल दासक जन्म दरभंगा जिलाक कसरौर ग्राममे 1897 ईस्वीमे भेल छलनि। पिता चोआलाल दास, माता सकलवती देवी। हिनक शिक्षा मातृक महिषी सहरसामे भेलनि। तऽ मातृक महिषी मतलब मामा गाँव जे महिषी जे सहरसा जिलामे अछि, ओहिठाम भेलनि। एहिके बाद भागलपुरसँ बी ए आ इलाहाबाद लॉ कॉलेजसँ एल एल बी कयलनि। 1925 ईस्वीसँ लहेरियासराय दरभंगामे ओकालति आरम्भ कयलनि। कहियासँ? तऽ 1925 ईस्वीसँ। हिनक मृत्यु 1977 ईस्वीमे भेलनि। ओहिके बाद एकर जे प्रमुख रचना अछि ओ व्याकरण प्रबोध, सुबोध व्याकरण, सरल व्याकरण, गद्य कुसुमाञ्जलि। तऽ गद्य कुसुमाञ्जलि इम्पोर्टेंट अछि, तऽ अहाँसभ एहिके याद रखब कि गद्य कुसुमाञ्जलिके लेखक के अछि, तऽ भोलालाल दास जी। एहिके बाद पाठक सारांशके बारेमे अगर जानकारी लऽ ली, तऽ पाठक सारांशके बारेमे अगर राष्ट्रभाषा आओर मातृभाषा अगर पूछि देल जाय तऽ केना अहाँ डिफिनेशन एकर दऽ सकै छियै? जाहि भाषामे हमरा लोकनि अपन मायक सङ्ग बजै छी, समाजक सङ्ग बजै छी, एकटा सीमित क्षेत्रमे राजकाज करै छी, ओ भेल मातृभाषा। तऽ मातृभाषाके अगर डिफिनेशन पुछतै तऽ एहि प्रकारसँ अहाँ कहि सकै छियै कि जाहि भाषाके माध्यमसँ हमरा लोकनिक अपन मायक सङ्ग बजै छी, अपन समाजक सङ्ग बजै छी, अपन एगो क्षेत्र, सीमित क्षेत्रमे अपन जे राजकाज होइ छै ओहि भाषाके माध्यमसँ करै छी, तऽ ओ भेल मातृभाषा। एहिके बाद अगर चर्चा करत राष्ट्रभाषाके, तऽ राष्ट्रभाषा जाहि भाषाके माध्यमसँ सम्पूर्ण राष्ट्रक काम काज चलैत अछि आ सम्पूर्ण राष्ट्रमे अपन भाव सम्प्रेरण कऽ सकै छी, ओ भेल राष्ट्रभाषा। तऽ राष्ट्रभाषा ओकरा कहल जाइ छै। तऽ अहाँ सबके ई डेफिनेशन सही तरहसँ याद रहबाक चाही। एहिके बाद देखियौ, सम्पूर्ण राष्ट्रक अपन अपन एकटा राष्ट्रभाषा होइत अछि, जेना भारतके राष्ट्रभाषा हिन्दी, इंग्लैंडके राष्ट्रभाषा अंग्रेजी, ओनाहिते नेपालके राष्ट्रभाषा नेपाली आदि सब सभक राज्यके अपन अपन राष्ट्रभाषा होइत अछि। एहिके बाद देखियौ, एहिमे एकटा सम्पूर्ण राष्ट्र जे छै, राष्ट्रमे राज होइ छै, तऽ राज्यमे जे छै क्षेत्र होइ छै, क्षेत्रमे अलग अलग भाषा होइ छै। जेना भारत छै तऽ भारतके एगो क्षेत्र मिथिला छै, तऽ मिथिलामे जे एकर मातृभाषा हइ ओ मैथिली छै। तेनाहिते तमिलनाडुमे तेलुगु, केरलमे मलयालम, कर्नाटकमे कन्नड़। एहिके बाद देखियौ, कन्नड़ एहिठाम नहि लिखल छै, कर्नाटक लिखा गेल छै, तऽ अहाँसभ कन्नड़ लिख लेब। एहिके बाद बंगालमे बंगाली आदि सब जे छै एकर मातृभाषा हइ। राष्ट्रभाषा एकेटा हिन्दी छै भारतके, ई अहाँके याद रहबाक चाही। तऽ आब चलू, पाठसँ रिलेटेड जते भी ऑब्जेक्टिव क्वेश्चन छै ओहि सबके बारेमे चर्चा कऽ दी अहाँ सबके बीच, ताकि एग्जाममे अबैवला ऑब्जेक्टिव क्वेश्चनमे अहाँ सब गलती नहि करबै। तऽ देखियौ, पहिल क्वेश्चन अछि, अनेकतामे एकता कोन देशमे अछि? तऽ ई सब अहाँके जानकारी जरूर हैत, आ नहि जानकारी हुए तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर हेतै। अनेकतामे एकता जे छै अपना देश भारतमे होइत अछि। एहिके बाद देखियौ, दोसर नंबर क्वेश्चन अगर पूछल जायत, राष्ट्रभाषा ओ मातृभाषाके रचयिता के अछि? तऽ ओकर आंसर अहाँ सबके भली भाँति आब याद भऽ गेल हैत कि राष्ट्रभाषा आ मातृभाषाके जे लेखक अछि ओ भोलालाल दास अछि। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर हैत। एहिके बाद देखियौ, 3 नंबर क्वेश्चन अछि, मैथिली मिथिलामे लोकक कोन भाषा अछि? तऽ ई जानकारी अहाँ सबके हेबाक चाही कि मैथिली मिथिलामे लोकक मातृभाषा अछि। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 4 नंबर क्वेश्चन अछि, त्रिभाषा सिद्धांतक योजना कोन राष्ट्रपतिके अध्यक्षतामे भेल? तऽ ई जानकारी अहाँ सबके रहबाक चाही कि राष्ट्रपति जखन डॉक्टर जाकिर हुसैन रहलनि 1965के लगभग, तऽ ओहिके ओकरे अध्यक्षतामे जे छै ओ त्रिभाषा सिद्धांतक योजनाके गठन भेल। तऽ ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद देखियौ, पाँचम क्वेश्चन अछि, भोलालाल जीके जन्म कोन जिलामे भेल? तऽ ई जानकारी अहाँ सबके हम पहिले दऽ देने छी लेखकके परिचयमे कि भोलालाल दास जीके जन्म दरभंगा जिलाके कसरौर गाममे भेल। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत, दरभंगा। एहिके बाद देखियौ, 6 नंबर क्वेश्चन अछि, सरकारक नजरमे हिन्दी आ मैथिलीमे कतेक अन्तर अछि? तऽ ई जानकारी अहाँ सबके रहबाक चाही कि सरकारक नजरमे जे छै हिन्दी आओर मैथिलीमे वर्तनीके अन्तर अछि। तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत, वर्तनीके। एहिके बाद सातम नंबर क्वेश्चन अछि, कोन ईस्वीसँ हिन्दी समस्त भारतीय संघक राष्ट्रभाषा भऽ गेल? तऽ एकर जे आंसर भऽ जायत ओ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत कि 1965 ईस्वीसँ जे छै हिन्दी समस्त भारतीयके राष्ट्रभाषा भऽ गेल। एहिके बाद देखियौ 8 नंबर क्वेश्चन अछि, निम्नसँ कोन योजना त्रिभाषा सिद्धान्तक योजनाके अन्तर्गत अबैत अछि? तऽ निम्नमे सँ जे छै वर्धा योजना जे छै ओ त्रिभाषा सिद्धान्तक योजनाके अन्तर्गत अबैत अछि। एहिके बारेमे अहाँ सबके पहिले हम जानकारी दऽ देलहुँ। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत, वर्धा योजना। एहिके बाद 9 नंबर क्वेश्चन आओर ऑब्जेक्टिवके लास्ट क्वेश्चन अछि, गद्य कुसुमांजलि किनकर रचना अछि? तब लेखकके परिचयके बारेमे हम इहो चीज बतेलहुँ कि एकर प्रमुख जे रचना अछि ताहि सबके बारेमे। तऽ गद्य कुसुमांजलि किनकर रचना अछि? तऽ भोलालाल दास जी के। तऽ ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत, भोलालाल दास। एहिके बाद चलू पाठसँ रिलेटेड जते भी इम्पोर्टेंट सब्जेक्टिव क्वेश्चन अछि एहि सबके बारेमे अहाँ सबके जानकारी दऽ दी। तऽ पाठसँ रिलेटेडमे दूगो सब्जेक्टिव क्वेश्चन जे छै ओ इम्पोर्टेंट छै, तऽ अहाँ सब जरूर याद रखब। ताहिमे पहला अछि वर्धा योजना की थिक, अर्थात वर्धा योजना केकरा कहल जाइ छै। तऽ एकरा एहि प्रकारसँ याद रखबै, डॉक्टर जाकिर हुसैनक अध्यक्षतामे एक समितिके निर्माण भेल जकरा द्वारा भाषा विषयमे त्रिभाषा सिद्धान्तक योजना स्वीकृत भेल, एकरे नाम पड़ल वर्धा योजना। एहिके बाद दोसर नंबर क्वेश्चन जे पूछल जायत कि त्रिभाषा सिद्धान्तक अर्थ स्पष्ट करू, तऽ अहाँ कुछ इस प्रकारसँ स्पष्ट कऽ सकै छियै कि शिक्षा पद्धति निर्माणक लेल एकटा समितिके निर्माण कयल गेल तकरा द्वारा भाषाके विषयमे त्रिभाषा सिद्धान्तक योजना स्वीकृत भेल जे वर्धा योजना नामसँ प्रसिद्ध भेल। एकरा अनुसार राजक काज मातृभाषामे होयबाक चाही। वर्धा योजनाके अनुसार जे राजक काज छै ओ मातृभाषामे हेबाक चाही आ मातृभाषा विकास करक चाही। देशक काजक लेल राष्ट्रभाषाके प्रयोग होयबाक चाही आ अंतर्राष्ट्रीय कार्यक लेल अंग्रेजी महत्वपूर्ण होइछ। तेँ शिक्षाक माध्यममे छात्र अपन अपन रुचिक अनुसार भाषाक चयन कऽ शिक्षा पाबि सकैत अछि। एतेक तऽ सुविधा होयबाक चाही। तऽ एहि दुआरे राज्यमे अपन अपन जे मातृभाषा हइ ताहिके अनुसार काम काज करेबाक चाही। ओहिके बाद अगर राष्ट्रके बाद काम काज हेतै तऽ राष्ट्रमे काम काज कैसे करेबाक चाही, तऽ अपन अपन राष्ट्रभाषा जे हेबाक चाही ओहिसँ करबाक चाही। जेना भारतके राष्ट्रभाषा हिन्दी आओर अंतर्राष्ट्रीय भाषामे काम काज अगर हेतै तऽ अंतर्राष्ट्रीय भाषामे अंग्रेजी महत्वपूर्ण अछि। एहि दुआरे अंग्रेजीमे काम काज अंतर्राष्ट्रीयमे भऽ सकैए। तऽ एहि वीडियोमे एतबे, मिलै छी अगला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद। जय हिन्द, जय भारत।